नहीं तो तोरा छोड़ देबो रे। हाँ? जमीन ल लेबा तू रे? जमीन ले हाँ? बाप तोरे छौ रे तोहर हमर बाप नहीं छै रे हाँ? बाप तोहर तोरा बाप के पिलुआ फरतो हे बाप नहीं गाड़ दे दोस्त गाड़ दे तोरा की लगे गाड़ी देखी तू हाँ? और माँ खाली दुखे काटियो आ ई मनसा किछो नहि बाजैय बुढ़बा बुढ़ौरा सबटा एगो बेटा के अथी कऽ देलकै आ तकर बाद किछो नहि हमरा केलक। हाँ की कहू कहू ने। खाना लाउ तऽ। खाना खाने खायब कि और किछु करब अहाँ? तऽ कथी हाँ? करू सबसे ए, लड़ाई झगड़ा करैत रहू की? अहाँ तऽ एनाहिते गरमे आयल आबै छै हमेशा, ठीक छै ने? गरमे एक बात कहू, ई झोपड़ी में नीक लागैया? हाँ? तऽ की करिए की करिए की हम? हमर करियै? किस्मते फूटल छै। अहाँके हमर किस्मत- बाप के नीक नहि हेतै। जिंदगी भरि अहाँके किस्मत नहि एनाहिते फूटले रहत। हाँ तऽ आब अहूँ ठीक हमरा छै जे छै ने? कोसैत रहू आब। कोसैत की शराब रहब, दैत रहू। हाँ? बुझलियै एक बात ने? कहू अहाँ, नहि अहाँके से की कहै छै घर दुआरि यऽ नहि किछु यऽ, अहाँके बाप एगो बेटाके राज लगेने यऽ, हाँ? से एहने घरमे रहबै, कहबै से नहि बाप कहियौ? हाँ तऽ हमरा बाप के जे छै ने देखबै ने केहन मौत हेतै से। इंसाफ केलकै ने बढ़िया जकाँ, एकटा बेटा के जे छै सर बढ़िया देलकै, एकटा हाँ, बेटा के तऽ जे छै की इएह देलकै। देखबै पर मे ने, इएह एना मे ने, अहाँ ई जे बुझै छियै जे ई सब बात कहबै तऽ रहत मौगी, हम नहि रहब आब, ठीक छै ने? हाँ, तऽ हमरो चाही ओहि घरमे हिस्सा। हाँ तऽ कथी करियै हम? बाप के कपार फोड़ दियै? अहूँ तऽ ओएह हाँ? बाप के बेटा छियै, कतहु छानि कऽ अनने रहै अहाँके। से हमर बाप नहि बुझै छै। से अहाँ कहबै तखन ने बाप बुझत। हम कथी कहियै? हमरा कहलक कथी की? कहियै हम? कहियौ हाँ? बाप हम तऽ के। परसो घरमे कहने रहियै, आइ साँझोमे गेल छलियै तऽ कहने रहियै काल्हि। हाँ तऽ कहियौ, हैं? दूगो लोक के बैसा के कहियौ बाप के, ठीक छै ने? ओ जो ओकरा हमरा पास में हिस्सा रहै छै तऽ चाही। ओकर ओकर भऽ गेलै, सब चीज ओकरा ओकरे भऽ पास में गेलै। रहै छै तऽ- हमरा हमरा अच्छा, तऽ सता के सबटा आयल छियै। लिख दौ बेटा, एक एगो बेटा के कथी ले झोपड़ियो दान देने यऽ हमरा, आ कथी ले रहऽ देने यऽ? बाप नहि बुझै छै, समाजो सब जे छै ने सुति रहल छै। भाय बुझतै केना नहि? बुझलियै ने? बुझलेबै तखने चलू। समाजो सब हमरा बापे के पक्ष में छै। बापे के पक्ष में नहि छै, ओहि तरह से हम नहि उठै छियै ताहि दुआरे। हाँ तऽ ठीक अहीं छै अहीं ने? बताबू केना कऽ के उठबै हम? कहियौ बाप के पहिले समाज जे भाई हमरा चाही आधा हिस्सा, ओहो बेटे छी हमहूँ बेटे छी, ठीक छै ने? हाँ, तऽ- जते हिस्सा ओकर हेतै ओते हिस्सा हमरो हैत। अहाँके की लागैया हम नहि कहै छियै? अहाँके नहि लगैया ने तऽ चलू साँझमे आ कहियौ अपनेसँ। की हम तऽ बहुत अहाँ अहाँ कहबै कि हम कहबै? हाँ? ए तऽ हमहूँ तऽ कहि रहल छियै, देखू हमर आ दिमाग नहि होय तऽ भेक कहियो बजा कऽ। भेक किया नहि कहै छियै यौ? ओ पर चट्टा के नहि समझमे आबै छै, ओ पर चट्टा जे अपने कोठा वाला घरमे रहैया आ हमरा ई झोपड़ीमे रखने कहै नहि छियै, कहै नहि छियै, परचट हैं? कही कऽ। मारिए की कपार फोड़िए की? एक नंबर से अथी यऽ, ओकरा की कही, बज्जर नहि गिर पड़तै कोठा घर बज्जर तऽ मे? गिरबे करतै, घून पड़तै सबके। एहि जेनाहिते बुढ़बाक तऽ कीड़ा फड़तै। हाँ, ई तऽ बुढ़बाक जेनाहिते दुनू पाना जेनाहिते केना जे छै फड़तै? बाप जे छै दुनू बेटा के साथ में अलग अलग इंसाफ कऽ रहल छै ने, तऽ कीड़ा तऽ फड़बे करतै हमर हाँ, तऽ बाप हम के। एहि सबसँ नहि बुझब, चलू आ कहियौ। एना मे हम नहि मानै वाला छी, ठीक छै ने? ई कहू तऽ नहि कतौ घर छै ने दुआरि छै, पानि आबै छै, बिहार आबै छै, सबटा पानि उड़ै ओकरा छै। जे छै छोटका बेटा के जे छै पूरा जे छै पक्का के घर देलकै, पैसा देखियौ देलकै। तऽ एहि टोल मे हमरे ककरो बुझै छै छै ई की? हाल, हैं? हाँ? आ हमरा साथ साथ में जे छै की गर्दन केलकै? कट्टा बुढ़वा के की कहै से हेतै मरि से देखलो नहि जाइ छै। एक चुरुक पानि नहि देतै बुढ़वा बुढ़ौरा के। से देखल नहि जाइ छै। देखल नहि जाइ छै, अहाँ कहबै तखन ने देखल जेतै यौ। खाना खाना कखन बनायब? खाना बनेबै, ठीक छै ने? एक बात कहू, अहाँके एखन अहाँके हम कहै छी तखन अहाँ कहै छियै हम तऽ कहै छियै नहि करैया, हाँ? आ जाहि दिन मे कहै छलहुँ जे यौ नहि दियौ पैसा, नहि दियौ पैसा, ओ गर्दन कट्टा बुढ़वा यऽ, हाँ। हाँ? तखन तऽ अहाँ सबटा दै छलियै। नहि बाप नीक हमर नहि हेतै छी। हमर बाप के हाँ, ने, नीक नीक नहि नहि हेतै, हेतै। नहि पिलुआ बुझलियै? फड़तै पिलुआ बुढ़वा तऽ फड़बे के। करतै, ठीक छै देखतै ने? पूरा समाज बला। नगरिया पिलुआ फड़तै, केओ बिछनाहार नहि रहतै, बुढ़ौरा के बजर खसुआ मन तऽ होइए के। जे छै बाप के गला घोटि के मारि दै आया छियै। पेंशन उठबैया अहाँके बाप हर महीने, हाँ? हाँ। सेहो इएह बेटा के लऽ कऽ दै छियै। वएह बेटा हाँ? छै, वएह खाली करता एके गो धरता छै करतै। सरपन बेटा के, जखन इहो मरि सब नहि जेतै ने, छै। जखन मरि जेतै तखन हमरा से फाँट लेबै तऽ हाँ। सार के हाथ काटि देबै वएह हम। अहाँ हमरा लग ने तऽ अहाँ फनफना रहल छी, हाँ। बाप लग जायब तऽ बिलाड़ि बनि जायब। अहाँके ठीक छै लागै- ने? अहाँके लागैया। हमरा लागैया, हमरा लागैया एतेक दिन से अहाँके बुझा के चल जे करै छी ने घरमे, जे रामा खटोला भऽ रहल छै सबटा अहाँके केला छी। हाँ, सब चीज हमरे हाँ, पर, नहि हमरे पर शुरू थोप हम- दियौ। नहि अहाँ शुरू मे अथी करतियै, चसकतियै आ नहि ई गैत होइते। हाँ तऽ हाँ? मारू अहाँ, सब हमरे कहियौ, सब हमरे कहियौ। तऽ अहाँ बियाह कऽ के अनने छी, हमरा नहि शौक होइए जे हम ससुर वाला घर मे रहितहुँ, कोठा हमरो वाला घर मे। हमरो हाँ? शौक बड़ी है जे हम अपना कनिया के जे छै पक्का वाला हाँ, घर ताहि मे दुआरे रखतियै। रखने छी पक्का वाला घर मे। है तऽ एहिमे गलती हमर छै। किया नहि गलती अहाँके हैं? रहत? हाँ? ए, ओतेक लोक सबके सबके बैसबै छियै तऽ ई करै छी जे अहाँके लोक कहैया जे बौआ मानि जो ई भऽ जेतौ, ओएहमे अहाँ चुप भऽ जाइ छी। एतुका लोको सब नहि किछु कहै छै सही सँ, बुढ़ौरा तऽ सुनबे नहि करै छै। हाँ तऽ आइ साँझ मे जाइ छियै फेर 10टा ओ समाज के लगियो बैसाबै। छोड़ा ने बेटा ओकर से नून बढ़ा कऽ ओकरा खुआ देलखिन। हाँ तऽ आइ साँझ मे जा रहल छियै 10टा समाज के चलू बैसाबै। हमहूँ जायब, ठीक छै ने? आब अहाँ कतऽ जेबै हमहूँ मर्द गप वाला मे? करबै, किया नहि जेबै मर्द वाला मे यौ? हाँ? किया नहि जेबै? देखियौ, कतेक साथी मे हम कते दिन रहबै नुकायल? हाँ? कते दिन हमर नुकायल नहि वाला हिस्सा बात नहि यऽ। छै। देखियौ पंचायती बैसेबै, साँझ मे जाइ छियै 10टा व्यक्ति के पंचायती की बैसेबै। बैसेबै? पंचायती भाइ, ओ हमरो कहैया बाप की? छै ने ओ। हाँ? आ पंचायती के कोनो मोजर दैया? हैं? पूरा पैसा दै छै भाइ, तन तन दियौ 2 दिन 4 दिन हमरो पास मे रहू, से नहि तोहर कनिया नहि नीक बनबै छौ खाना, तोहर घर नहि छौ पक्का के, हमरा गर्मी लगैया रे पक्का बुढ़बा, नहि तऽ मरि अच्छा, जेबा ओ तू। बेटा अपने पक्का घर बनेलकै, बना के देलकै। हँ, खाना पीना तऽ खेलियै हन, कनि दोकान पर जाके खैनी देखलियै, खैनी खाबे बाप अमल जे होइ है ना, छूटैत नहि रहै है। दोकानो एखन खोलने होतै कि नहि खोलने होतै? चुप दोकान रहब यौ, ए, कने आबत ए, यौ ने। बड़ा बड़ा धन भाव से बोलाबै छै, की बात? आबै माँ। की? कहलबा जे बाप जे कऽ रहल छै ने, से नीक करै छै कि बेजा करै छै, से तू पहिले बता तऽ आरामसँ। कथी बाप करे नीक बेजा? नीक बेजा जे करे के छलै से कहिए देलका, कते नीक तऽ। अहाँ चुपचाप रहू, हम कहै छियै, ठीक छै ने? एक बात कहू, अहीं टा के शौक यऽ कोठा वाला घरमे रही? हँ, हम इएह झोपड़ीमे रहबै, अहाँ सबके नीक लागैया? हँ, उएह घड़ीमे नहि कहतै, जे घड़ीमे बँटवारा जे भेलै, अहाँ कहलियै हम झोपड़िएमे रहब, अहेँ रहू एहिमे, तऽ उएह बेरमे कहितियै जाहि समय बँटल के बाप। मतलब आँय? एखन अहाँ बड़, अहाँ एखन बिलाड़ि बनि कऽ बन बाजै छी। हँ, आओर आइ बाप जे पेंशन उठबैया, सब किछु उठबैया, से अहीं के दैया? हँ, जा तऽ हमरा सबके नहि किए नहि देतै? दैया? बाप के सब दिने रखलियै हम, खियलियै हम, तू कहियो रखल हँ? ओहो। हमर कहियो घर- खियल हँ? घर देखै बाप नहि छी, तबो घर नहि केलक देखै छी, सब दिन अहीं तोहर के। दुश्मन छौ कि के छौ? भाय छौ ने तोहर? एहिमे दुश्मन आ हित वाला कोन बात है? तखन जन बाप के जे पेंशन जे भेटै जे छै, तऽ बाप के कहै नहि नहि। छी जे बाबूजी जे छै बड़को भैया के दियौ पैसा? तऽ तोरा किया देता हो? हमरा नहि रखै चाही। छियै हम हम, बेटा तोरा हम बेटा औकाइदे नहि नहि है कि तू खियबह। ओ। तू तोरा पी पी के औकात तऽ छौ। पूरा पैसा उड़ा आइ दे छह। कथीक साथीमे खुएबै? कथीक साथीमे तऽ खुएबै? कथी के साथीमे दे? दलक साथी किया किया नहि देत? हाँ। पेंशन चल, पेंशन नहि देत, हिस्सा जे से हमर नहि देत? हिस्सा तऽ देबे केलक बे, ई घर हमरा देलक, कोठा वाला हमरा भेलै हन। तऽ हिस्सा तऽ बंटवारा भए गेलै। मतलब कोठा वाला घर में अहाँ के रहे के मुँह या हमर छिया झोपड़ी वाला मुँह में रहे के? हाँ, तऽ जेहन करम लोक करे ओहन अच्छा, भोगे। करम नीक कर केने छी। अरे, अहाँ करम नीक नीक करम नहि। केने छी। बाप माय के सेवा के लिए हम सब दिने बच्चा से, ओ। तू तऽ कहियो बच्चा बुदान से। लहक नहि, कहियो केलहक नहि। हम नहि केलियै। पी के बेवरा गिरी जा, ओहि नाला में, ओहि नाला में गिरल रहै छल। खुआ देने छै बाप दूध पीबैत रहै आ बाप के खिलाबैत रहै, से वाला बात करै छै सेवा उ के छोड़ा लिए। ना हो, हम बुझै छियै ओहो में हमरा मान भए गेल। जन्म वाला गोर गोर लागत दे से वाला पैर। जलमल तलमल भूल जाओ, बुझलियै कि नहि? आब उ जमाना नहि है। भूल जाओ जे हम ई कोठा ए, वाला घर में रहब। आइ काल्हि में एलियै तऽ चन चन ईटा करै के छै। बाँटि लेबियौ एक। ओहि घर में? हाँ, ओहि घर में। हाथ लगा के देख लेबै। देख लेबै। देख लेबै, हाथ लगा हाथ काटि देबै जे। आ ज्यादा हाथ काटे हाँ। तऽ एते हाँ, हाथ देख काटि लै देबै। ए, ज्यादा चनचनाओ, बुझलियै? हमरो बहु है, ओहो से नटीन है, बुझलियै कि नहि? बहु छौ तऽ अपना पास में छौ राखे, हाँ। बुझलियै ने? हमरा वाला नहि तऽ देखाबऽ टुटकी वाला सबटा फेर बेमार गाड़ी नहि दू, बुझलियै कि नहि? गाड़ी के लिए तो तोरा सबके- फरत, ठीक छै ने? तोरा सबके केओ नीक कहियो तऽ पिछाड़ गुजारी नहि ने तऽ पिलुआ के नहि करतै? आ हमरा बाप के गारि नहि दऽ सकै छी अहाँ, बुझलियै? अरे, अहूँ के पिलुआ बाप के फिरत। गारि दऽ शरम नहि होइ अरे, अहूँ के पिलुआ तोरा शरम होइ छौ? तोरा शरम होइ छौ? ए, अरे एकटा रहै बच्चा लक्ष्मण, गिरत, ठीक एकटा छै के ने? भेलै तू? हैं? केओ भोगत नहि। हाँ, तऽ जे राम बेटा छलै ने, तकरा लग है बाप। राम बेटा तू तऽ राम बनल हक बेटा कंस, के सुहाग रावण बनल हक, तऽ रहत किया? अच्छा, हाँ। तोरा ज्यादा तऽ ठीक छै। हाँ। बाप के जे छै ने पिलुआ फरतो, बुझलियै फेर ने? खानदान के पिलुआ ए, फरतो। मतलब उ खानदान खाली हमरे है, तोहर खानदान नहीं है, तू तो दोसर खानदान के छौ ने। हैं? खानदान छौ। ए, भाई, खानदान वएह दिन में खानदान के जब पर पंचायती भए रहे, वएह में कहता हो पंच भाई हम नहीं सब माने बुझै छियै। छियै। हाँ। पैसा के सब खेला छै, बुझलियै पैसा ने? के खेला पंच तऽ के से खरीद है, लेली बुझा तू सब। कुछो पैसा के खेला नहीं नहीं है। खरीद तऽ हियाँ ठीक ना, छै। हाँ। तऽ ठीक छै, देखै छै ऊपर वाला, तोरा बाप के जे छै ने पिलुआ बच्चा नहि गिर ए, फरलै। कहले ना, फिर बाप बाप नहीं करे हो, बुझला कि नहीं? तोरा ते कहले आइन लेला, लेकिन हमरा बाप के गार नहीं दो सक, बुझला कि नहीं? ए, मेरा जुबान खींच लेबा, तोरा बाप- जुबान खींच लेबा, बुझला कि नहीं? छोड़ देबो, ए, छोड़ हाथ देबो, नहीं लगा। छोड़ देबो रे। मार मार, ए, नहीं, हमरा मार बे, चुप रह। जा जा सहस्रा बाबा, हमरा मारबा। हाँ, चुप रह। कथी बुझा? कथी कथी बुझे? कथी बुझिया? तोरा जे समझ के दुख नहीं देखल जाइ छौ। दुख। मरि जेबो तखन इहो हड़प लेबा। मर जा, हमरा कोई पर जब तोरा खानदान के बाप के बतिये नहीं है तो मर जा। हम बुझो हमरा एगो भाई हेबे नहीं मरबा है। तऽ सब तू- दिने बुझे छले हमरा भाई नहीं है, नहीं है। हाँ। मर जा, बच्चा मर जा। तू समझ जे छोट भाई के मारे छ, ए, बुझला कि नहीं? तोरा हाथ नहीं कपै छौ, बड़का ए। भाय पर हाथ बाने अरे जे हम चाहे रहते हम करबे करबे। बड़ छोट ठीक छौ, काला नहीं पकड़, काला नहीं पकड़ नीक सकत नहि छ। तोरे। न हमरा नीक रे, रहते तोरा से तो धिया पुता के अरे, हे, हाथ नहीं लगा, बुझल कि नहीं? हाथ नहीं लगा सकत। बड़का चप्पल वाली पकड़ लिया, चप्पल चप्पल मारो हमरा के। ए, समझा मौगी मेहरा, मौगी के आगे तोड़ के बोझे जात अरे हमरा। बाप के बाप की कहियो रे? हे बाप बाप ज्यादा नहीं करो, बुझल कि नहीं? आ ज्यादा खराब लगे है ना हाँ, तो तो ऊपर पंच बैठा लो छुपै फेर देबै। से। हाँ, आ ई तो जे पंच कहबा कि बैठा। हमरा कोठा वाला दऽ दिअ, ई झोपड़ी कलुआ लेते, तो कोठा वाला ई घर बना भावना में करो। नहीं बाप से रही। पूछबी हाँ। जे बड़का बेटा जे अहाँ के छता के आयल रहे की? हैं? छता के आयल छोड़ रहे हम? दियौ। छता के तू अपने कर नी केलक हो, कहियो बाप माय के रखल ह, कहियो केल ह? तू नीक कऽ देलियै। नीक केलियै तब ये, नीक केलियै तब ये। हाँ। तऽ ठीक छौ, तोरो संतान छौ ने, तऽ पता चलतौ बाद में। बच्चा पता की की रहता बाद में। साथ वाला पंचायती में तो बैठाबू कोर्ट में जाके ना ना पूरा बाप अथी जिंदे कर ह दी। बापे ठीक जे है ना? फैसला करता से होता। आ हमरा हिसाब से ये जग चाभा के पंच के कनी घूस तूस दऽ दिया पंच हाँ, हमर ओ फैसला अपने जकर बाप चले घूस वाला दऽ नहीं देने छै, बाप नून पढ़ा ए, के नून पढ़ा के तहाँ लेकिन एक एक गाय के दूध देखै छियै जे आँखि नहि बाप देखाबू, जब ठीक मरतौ छै ना ना? तऽ फाँट लेबा हमरा से नहीं अभी है सेहो कहि देलहुँ। हम तऽ बुझै छी हमरा एगो भाई हेबे ना हमरा अकेले छी भाई में हाँ, चला के कैला ने बुझबी, कैला ने बुझबी, जमीन देबऽ पड़ि जेतौ। लड़ाइये करे के मन, हाँ, लड़ाइये करे के। लड़ाई करऽ के तोरा। लाठी लऽ के आबै छै, चुर्री चुर्री सहरी सहरी हम के। ए, से आ जा, आइए दे। आबे दियौ हमरा। आबे दू।